विज्ञापन देख कऽ एलहुँ हेँ अहाँ एहिठाम। सुनलियै कोनो नौकरी के जगह खाली अइ की? हँ हँ, हमरा शोरूम के लेल एकटा स्टाफ के जरूरत अइ। नहि नहि, हम असगर छी सर, एकेटा रूम में काज करब हम, 100 रूम में हम काज नहि कऽ सकब हम। ऊँच सुनै छी की कनि अहाँ? हम अहाँके 100 रूम के बात नहि केलहुँ हेँ, हमहूँ 100 रूम के बात कऽ रहल छी। 100 रूम बुझै छियै ने? अंग्रेजी पढ़ै लिखै आबैया कि नहि आबैया? ओहो, अहाँ शोरूम कहलियै? हम तऽ पहिनेहो काज केने छी शोरूम सबमे। अच्छा ई कहू, अहाँ लगमे कोन कोन काज अछि? हमरा की सब काज करऽ पड़तै से कहियौ। खाली डस्टिंग आ झाड़ू पोछा करबाक छौ तोरा। आ नीक जकाँ देख ले शोरूम के, कऽ सकबिही नहि कऽ सकबिही सेहो कह। इहो कह कि कतेक पाइ कौड़ी लेबही। पहिने ई कहू, कतेक टा शोरूम अछि अहाँके? हमरा कहे के मतलब कतेक स्क्वायर फीट अछि आ कारपेट एरिया कते अछि एकर? वएह लगभग 3000 स्क्वायर फीट के लगभग छै हमर शोरूम। ठीक छै, तऽ ज्यादा हमरो नहि चाही, कियाकि नवका नवका नौकरी रहत अहाँ लग तऽ हम 15 रुपए स्क्वायर फीट के हिसाब से लेब। ओहि हिसाब से 45,000 टका अहाँ हमरा दऽ देल करब। हे संकल छै की रे तू खटाउस नहीं तन मुँह देखलिया अपन? 45,000 महीना तोरा झाड़ू पोछा के देतौ रे काजर बिलैया? ओहो, अहाँ महीना में एके बेर झाड़ू पोछा लगबेबै? कनि हमरा कंफ्यूजन भऽ गेल समझऽ में सर। हे रे बन बिलाड़ि, भोरे भोरे दूध बुझि कऽ तारी मारि देलही की रे? तारी पी लेलही तू? अबंड जकाँ बात करै छथि हमरा लग। रोज लगबेबो तोरा से झाड़ू पोछा, आ करभी कि नहि करभी, सकभी कि नहि सकभी से कह। आ हमर समय जे छै से तू बहुत खराब कऽ रहल छै। तखन तऽ 13 लाख टका लेब हम। 45,000 में की के काज करत अहाँके? 45,000 में करम घटि गेलै की हमर जे हम 45,000 में काज करब? तऽ हम काज तऽ करब, लेकिन रोज के हिसाब से पाइ लेब। पर डे के हिसाब से 3000 स्क्वायर फीट के दाम जोड़ि लिअ। गणित समझ में आबैया कि नहि आबैया? आ साफ कहि दै छी, हमरा पर विश्वास नहि अछि। अखने अहाँ मुँह कान बना रहल छी, हमरा तऽ गड़बड़ लागि रहल है। अहाँ राखब कि नहि राखब? हमर रोज के हिसाब से 45,000 क्लियर कऽ देल करब साँझ कऽ। आयौ, बिलाइ बुझि कऽ हमरा अहाँ ठकि रहल छी की? ठकऽ के चेष्टा में लागल छलहुँ हेँ? हे रे सार खटाउस, हम ठकै छी कि तू लूट मचेने छे रे? भगला के गत्तर तोड़ि देबो हम। चल भाग एतऽसँ। अब पूरा दरभंगा टाउन में झाड़ू पोछा करऽ के स्क्वायर फीट के हिसाब से रेट छै रे, हमरा सिखबै छै? सैलरी लेबऽ ले एले हैं कि लूट मचाबऽ लेल एले हैं? आबि कऽ भाँजि रहल है भोरे भोरे शोरूम पर। आओर केओ नहि भेटलो की रे? ए, केना नहि लै छै? पेंट पोचारा वाला सबके केना दै छियै अहाँ? स्क्वायरे फीट में दै छियै ने कि नहि? आ प्लम्बर सब केना लैया पाइ? स्क्वायरे फीट में ने आ कि किलोमीटर में लैया? और अहाँ किलोमीटर में दै छियै? हे यौ, अहाँ एतेक रह दियौ। बिजली मिस्त्री केना पाइ लै छै आ नहि लै छै? एकटा स्विच तऽ ओ सब लगाबै छै आ 100 टका लऽ कऽ चलि जाइया, ताहि काल में अहाँ दऽ दै छियै। प्लम्बर आबै छै, 5 मिनट के काज करत, 200 टका लऽ कऽ गिन दै छियै। आब कतेक कथा हम कहू? हमर तऽ मात्र 15 रुपया स्क्वायर फीट चार्ज अछि। आ दोसर बात, हम स्किल्ड लेबर छी, जेकर एहिना कमी छै एखन बाजार में, मार्केट में पता करू अहाँ। हे रे खटाउसक नेता, चुप कर आब। ओकर सभक बात अलग होइ छै, ओकरा बिना काज चलते रे? लोक ओ सब मनमानी पाइ लै छै आ लोग दऽ दै छै। लेकिन झाड़ू पोछा करे में कथी तोरा एहन सिस्टम कतऽसँ कहिया एलै रे दरभंगा टाउन में झाड़ू पोछा में स्क्वायर फीट के हिसाबसँ? सुन, फाइनल सुन ले, 6000 टका तोरा देबो शोरूम में आ झाड़ू पोछा करे के पड़तो। पोसाइ छौ तऽ से कह, नहि तऽ आब उड़बे कर फटाक से। दोसर हुलकी मारि रहल छौ, कनि घुमि कऽ देख ले। हमरा लोकक के कमी अछि रे? किया यौ, जहन प्लम्बर आ मिस्त्री के दिन बदलि गेलै तऽ हमर किया नहि बदलतै? दरभंगा में खाली प्लम्बर आ मिस्त्रीये सब कमेतै की? आ एतेक हुनर राखि कऽ हम झाड़ू पोछा करू? आ तहू में जतेक हम के हम पान खा जाइ छी ओतेक सैलरी में? 6000 में आइ काल्हि की होइ छै? 6000 में तऽ 10,000 टका नहि आबै छै यौ आइ काल्हि। आ हमरो फाइनल सुनि लिअ, चूँकि ई धंधा में हम कनि नया नया रहब अहाँ लग, तऽ 15 रुपया स्क्वायर फीट लागत। ओना बाजार में पता करू अहाँ, सोझे 40 रुपया स्क्वायर फीट चार्ज चलि रहल छै। तखन से खाली इएह रेट पूरा मिथिला के भऽ गेल छै यौ। अहाँ दरभंगा से बाहर निकललियै कहियो कि नहि निकललियै? तखन ने बुझबै। इनारक बेंग जकाँ कुर्सी पर बैसल रहबै तऽ अहाँ कथी बुझबै की रेट चलै छै स्किल लेबर सबके एखन बाजार में? शोषण करै छियै यौ। हे रे, तोरा तखने ने कहलियौ, निकल हमर शोरूमसँ, निकलि जो। बहस नहि कयल कर हमरा लग। बहस कऽ रहल छथि तखनसँ। निकल आब। आ तू पागल भऽ चुकल छेँ? अपन तऽ समय खराब छौ, हमरो कीमती समय खराब कऽ रहल छेँ तू। आ सुन, हमरा नौकरी पर तोरा नहि राखऽके। आब निकल बाहर, आब भाग जो, नहि रखबो तोरा हम नौकरी पर। साफ सुथरा आ सच्चा बात करे वाला दुनिया के पागले लागे छै यौ। आ सुनू, हमरो समय कीमती अछि। 15 रुपया नहि देबै स्क्वायर फीट के हिसाबसँ तऽ फाइनल रहल। आब 1 रुपया टका के हिसाबसँ अहाँ दियौ, तखन ने हमरो महीना के 90,000 बनतै यौ। आ आब ज्यादा घिच्चा तीड़ी नहि करू। की की मतलब की सोचि रहल छी से कहू आब। ए पो, ओते पाइ तऽ हमरो नहि दैया मालिक रे। हम एतेके मैनेजर छी तखन हमर सैलरी 50,000 अछि महीना, आ तोरा 90,000 देबो, ओहो खाली झाड़ू पोछा मारे के रे? हाँ, तऽ अहाँके कोन हिसाब से एतेक पाइ चाही यौ? दिन भरि तऽ कुर्सी तोड़बै अहाँ। हम तऽ फर्श फर्नीचर ई सबके साफ करबै, पक्का साफ करबै, चमका के रखबै। हमरा नहि ज्यादा भेटक चाही। आ 50,000 दैया मालिक अहाँके? अहाँके तऽ 8-10 हजार भेटक चाही, ओहो बहुत भेल। कहाँ है मालिक? बजाउ, मालिक से बात करै छी हम अहाँके। हमर शोरूम से बाहर निकलै छें कि नहि निकलै छें तोरे कि चप्पले चप्पल दियौ लगबो अखने? हम नीकसँ बुझनी छी, नीकसँ समझा रहल छी, तोरा बुझा नहि रहल छौ रे तखनसँ? ठीक छै, जाइ छी, जाइ छी, लेकिन पहिने आब 500 टका अहाँ गिनू। 500 टका निकालू फटाफट। कथी के 500? कर्जा खेने छियौ की रे? एतेक देर से तोरा ज्ञान देलियो, समझेलियो, तेकर कथी? हमर कीमती समय बर्बाद भेल से अलग। 10 रुपया प्रति मिनट के हिसाब से 5 मिनट भऽ गेल। आ देख लिअ, अहाँ कते देर से हमर माथा खेने छी। गणित कमजोर है? भांग खा के पढ़ाई करै छलियै की? हम कंसल्टेंसी फीस सेहो लै छियै, अछि नहि बुझल? रे, तोरा से हम कथी परामर्श केलियो रे, आ कथी कंसल्टेंसी? बन बिलाड़ कहीं का रे, कोन पाइ आ कहन कंसल्टेंसी के बात करै छह तू? आ ओ अहाँके समस्या अछि कि दिमाग में कते घुसल आ नहि घुसल। हमर 500 रुपया फटाफट निकालू, बहुत भेल डायलॉग बाजी। आ तोरा दिमाग नहि छौ नहि छौ तऽ नहि छौ, हमरो नहि है की? 5 मिनट के वैल्यू बुझाइ छौ तोरा? तोरा हमरा से किछु राय विचार विमर्श कऽ लेबाक चाही ने। आब तऽ पाइ लागि रहल छौ, खाली बिन मतलब के भचराइत रहे तखन से। किछु पूछि लेने रहिता तऽ एखनका 500 रुपया देबो में नहि अखेरतो। हमर तऽ टाइम पूरा खराब भऽ गेल। फटाफट 500 डाउन करू आब, मीटर बढ़ि रहल है। देख लिअ अपन गल्ला आ बजट, हमरा कथी? और चाटब, मीटर बढ़ल जायत। आ सुनू, चूँकि अहाँ नौकर छी तऽ दिमागो अहाँके नौकरे जकाँ है। मालिक के बुद्धि मालिके जकाँ होइ छै। कहाँ अछि मालिक? भेजू, हम बात करै छी। कर छी, बुद्धियो नौकरे जकाँ चलैया। तुरंत पुलिस के बजाबै छी। निकलि जो आब, दे हाथ हम फोड़बा देबो। बड्ड समय खराब कऽ देला तू हमर बहुनी पहर में। हम पूरा खराब कऽ देला तू हमर बहुनी पहर है। की कहलिए? टाइम खराब? मजा आबि गेल कसमसँ। हम तऽ अहाँके टाइमे खराब करऽ आयल रहौं। जॉब लेबे थोड़े आयल रही हम। किछु दिन हमर समय खराब नहि भेलै कि हम झाड़ू पोछा के काज करी? आ अपन घर में तऽ हम करबे नहि करै छी, आ तोहर शोरूम में करबो रे? की मतलब, हमर समय खराब करऽ आयल छले तू? कथी ले हमर समय खराब करऽ आयल छले हैं तू? यौ, हम बाहर बैसल रही, ऊपर से सड़ल गर्मी में एकटा नारियल पानि बेचै वाला हमर 10 मिनट दिमाग चाटि गेल, आ हम ओकरा से बदला नहि लऽ सकलियै। हमर पाइयो लऽ लेलक। आब भेल हमर बदला पूरा, ओहो मस्त मस्त एसी के ठंड ठंड हवा में। सर, अब निकलि जो बाहर। निठल्ला सब, अपन काज धंधा तऽ छौ ने, आ दोसर के समय चौपट करै छै रे? हे, काज धंधा नौकर सब करै छै। मालिक बस ऐश करै छै आ अपन स्टाफ सबके खटबै छै, बस। तू कथी बुझबी?